भऽ गेलै आब कोइ उठेबो नहि केलकै हमरा घरके लोक सब झाड़ो लागल है एना करै छी जाइ छी हम बसवारीमे झाड़ा फिरै लए ये ये भिनसर भऽ गेलै उठू ने सुत दियौ ना हमरा थोड़ा देर। देखियौ देखियौ वेदी के धुआं लागल है उठते अभी थोड़ी भरि दिन सुतल रहते अहाँ सुतल रहू हम अबै छी बाहर से निकासवारी कऽ के माय माय गे भौजी ये भौजी देखियौ कोइ नहि है अङ्गनामे सबके सब गायब भऽ गेल आँय नया कनिया मनिया है कखनी ओकरा कोन चीजके जरूरी पड़तै नहि पड़तै कनको अथी है कोइ बात रहै दे जाइ छी हम आबै छी निकास बात कऽ कते दिन भऽ गेलै पेटो गुड़गुड़ाइया जाइ छै दीदीके कहबै बाथरूम हमरा लऽ जेथिन कोई कहे बोले करे कोई नहीं है अरे कोई नहीं कतऽ चलि गेलै सब ई सब गे माय गे गे माय गे आब हमरा से बर्दाश्त नहीं होबला या हमरा से बर्दाश्त नहीं होबला की करू नहीं करू हमरा तो कुछ नहीं समझ में आबैया गे माय गे माय गे माय गे बाप रे किछु ने किछु उपाय हमरा करऽ पड़तै लेकिन की करियै कतऽ जइयै कतऽ तऽ जा भी नहि सकै छी नैना प्रखंड छी कुछो है ना कि कतऽ हम साइडमे बैठ जैती नहि नहि एना नहि करबै अगर एना करबै तऽ की कहतै कि कनिया मनिया भऽ कऽ एहन कऽ देलकै कोइ देख नहि लै की करै एकर समझ नहि आबै हाँ ई चूल्ही अरे चूल्हीमे तऽ लागै छै कि भनसो भात नहि बनै छै अगर एहिमे हम जाकऽ बैठ जाइ छियै तऽ कोइ जानबो नहि करतै आ सट से बैठ कऽ जाकऽ सुति रहब हम अब नहीं कोई तो हम की करिए हमारे में कोनो गलती ई सब कोनो बर्दाश्त करे वाला चीज होइ छै बाप रे बाप रे बाप रे आब नहीं हमरा से बर्दाश्त हेतै आब नहीं हम चूल्हे में हम जाकर चुपचाप बैठल छी कहीं कोई देखे नहीं जब तक कोई एते एते ताले हम उठे जेबै कहाँ गे माय गे माय मन तऽ पागल जकाँ करै छला अते जोर से पेट में दर्द होइ छला की करू नहि करू कोइ देखै छै नहि ने नहि कोइ नहि कोइ आब की करै छी हम सट से जाकऽ सुति रहै छी फेरो आब हमरा मन हल्का जाइ छी चुपचाप जाकऽ सुति रहै छी नहि तऽ कोइ देख लेतै तऽ कहतै कि देखी कन्याके केहन आदत कोइ देखलकै नहि ने गे दाइ गे दाइ नया कनिया मनिया है अखन हमरा फुर्सत भेल यऽ बाध बन से जाइ छै सवेरे सकाल काम काज कऽ के अंगना घर में झाड़ू मार के चूल्ही चौका नीप के आ धाय धाय दालि भात तरुआ भगरुआ पापड़ चरौरी सबटा छानि के धऽ देबै कियाकि ओ अखन काम काज केना करतै हमही ताबे कऽ लै छियै की करू छाउर निकालि के धऽ दै छियै आ छाउर निकालि के तकर बाद चूल्हा चौका नीप पोति लेबै नीप गे my गे my चूल्हा चौका पजारबे नहि केलियै हँ आ के तरुआ भगरुआ छानि के चलि गेलै हँ आय गे मैया गे मैया गे दैया गे दैया गे कोई चूल्हा पर झाड़ा फिर देलकै गे my गे my गे केकर बाल बच्चा होय के चलि गेलै कोन जलमलवा डाही जलमल खौकी के बाल बच्चा झाड़ा फिर देलक हमरा चूल्हा पर आय बुझब तऽ छथिन। छुछुंदर वाला हमर पान नाम थूकै फसाबै छथिन। आँय, बताउ हमरा तऽ। कोन जरूरी है यो ई कोनो- चूल्हा पर हो गए के? यो कोनो बेटी पुतोह के लक्षण खराब होले हन कि चूल्हा पर होगे के घर द्वार में होगे के? हे, हमर नाम नहीं फसाथिन, नहीं तो बाप पुरखा उखाड़ देबन, तोरा ना दादा बाप पुरखा पुरखा उखाड़ देबन। ई कथी के काई कटा कंगना भऽ रहल हन? ठीक आँय, नया कन्या मनिया है घर में जे गंगाज भऽ रहल है गंगाज। बाबूजी, एम्हर आबथिन तऽ। कथी के हल्ला गुल्ला भऽ हिनका रहल? जे पेट झर्री के बेमारी धरै छनि तऽ किया ने बाद बन जाइ छथिन जे चूल्हा पर आके हेक देलखिन? आ ई कुटुम्ब केहन है? इहो कुटुम्ब लेकिन एक नंबर के हथिन बुझाय हमरा, इहे कुटुम्ब छेड़ छेड़ देलकै। भत्ता भऽ गेली है। बोले के अहाँके सरू नहीं है कनको? हम खड़ा रहियै। हम दुनू सारू भाई, हम दुनू सारू भाई भाई बड़ बान से एलहुँ यहाँ, तऽ हम सब किया झाड़ा फिरबै पर? हम सब तऽ खेती में झड़ा फिर तऽ के केकरा पेट में कैंसर धलकै, केकरा गार में लकवा मारलकै, केकरा भूसप्पा डसलकै जे हेक देलकै चूल्हा अरे पर? ई झाड़ा नहीं फिरने है। हां, तब सुन के ये देखियो। सर कुटुम के अंगना है, बुझाय तरुआ तर नहीं होते। हाँ, से तऽ खा बेसन लेथिन। गिर गेलै है। खा लेथिन तरुआ तरले है तऽ। अभी तो चूल्हो ने पजरले। के कह दिया? कथी सारू? बाप रे बाप रे आब बाप रे बाप। बुझलखिन, बुझलखिन? हाँ। ई तऽ ठीके में पैखाना है यौ सारू भाई, बाप रे बाप बाप रे बाप। केकरा हे लकवा बाबी, मार तू हरली, हाँ? हां, पूरा कहीं के बुढ़ौरा कहीं के अहीं हगले होबे, हम कला हगब ओइ पर। गदैया गदैया जे के चूल्हा चौका पर आके है? और सर कुटुम्ब के है, कहीं दोसर अंगना के धिया पुता आके हेक देन होतै। ठीक है। हमरा करै छथिन। बुझाय है कि गांव घर के लोग के जे है देखल नहीं गेल विवाह सारी हमरा घर के। एहि दुआरे आ छेड़ धिया पुता के देलकै। पछा के हर छेड़ देलकै। जा जा गाय के धिया पुता सब भागि की गेलै। भेलै? कथी ला तू सब हल्ला गुल्ला एम्हर करै? आबू, एम्हर आबू। की भेलै भौजी? देखियौ जे अहाँ हेक देलियै चूल्हा पर आके। है हाँ, बता भौजी कि सने गेली हन? धिया पुता है वो धिया हम पुता अकरे है। बीच मिट्टी से है केली हन, दतमत तोड़ लिहन, मुंह धोइ छी कर। लेकिन अहाँ तू सब नहि नहि हगली हँ? हगलियै, तू नहि हगली हँ? मौसा, तू ही हगने हो भा। की है तोरा बात? कहले चल बराती में जे माछ माछ ओ भात हो, नहीं खा हो, ले, हो। माछ भात खाली मुड़ा पर मुड़ा तोड़ने जाइ अरे छै। हम सारू भाई तो खेती में से झड़ा हाँ, फिर जा जे तू गेली जा बसमती में। तब जरूर भौजी हगने होते। हे, जे सुइत हगने उठै होबा, छियै सही कुरकुरे में कुरकुरे। लकवा मार ए सातो देतै। सुइत उठै छै अहाँ, कुरकुरे कुरकुरे भुजा भारी खाइत रहै छै, अहाँ खा के हगने होबै। अहीं हेक देलो होत, हम किया हाँ, हगब? कनिया के भैल होतै, उएह हेक देन होतै। हे मौसा, एहन बात नहीं बाजत। कि कह बाबूजी हगलक हन? हमर बाबूजी चलि गेल भोरे। ओ हमरे अच्छा, ए, मैं हक के भागल हन। तू ने हगली? नहीं। मौसा, तू ने हगला हा? ना। बाबू, कसम तू ने हगला हा? कसम से। तू ने हगली? नहीं। हमहू ने हगली। के यानी हगल? घर के लोग कोई नहीं हगलकै तो कोई आप बाहर के आदमी आके हग देलकै? हमरा तऽ बाहरी बुझते लोग है। बुझाय आके फिर लगे दुश्मनी। गाँव हाँ। घरके बच्चा सब है। तो ओकरा कोढ़ी फूटि जेतै, ओकरा लखवा धऽ लेतै, ओकरा भूसप्पा काटि लेतै, बवासीर भऽ जेतै, भगंदर भऽ जेतै जे बौआ आदमी रे होतै बौआ, हमरा घर में। अन्ने हैं? फन्ने दोसर गाली नहि दी। ई नया कनिया मनिया घर में हेकर पड़ल त चूल्ही पर जाके हेक देलकै। कनिया से- की कहतै घर हगना घर हगनी खानदान के? एक बेर हम तऽ कहै छियै जे अंडा कटबा नहीं तऽ चिड़ा की चोरी चौकिया। कलके, चोरी कलके जंडा कटतै हैं? हगलकै हँ चोरी कर तब ना कटा चिड़ा की चौकी दोसरा के जे गाड़ी दै छै, एक बेर कनिया से पूछ। हां, सही हम में बता कहै छै देली, बड़की कनिया। नया कनिया मनिया चूल्ही पर हो गई है। बौआ मंगला, हमरा देखियौ हमरा तऽ हमरा कनियो पर देखियौ। लीला कर रहलै हन। हमर राय मान तऽ लाठी उठा ले। हाँ, झा फिर तऽ घर में। ना, ओकरा लिक्को पला साटल है। लिक्को पला। लिक्को पला साटल है। बुझियौ। ओ की हो गई है? है सुनू ना। बेचारी के मेहदियो है, ने छूट है। देना है देते घर में। शांत रह। तोरा सबके एते दिक्कत हो, हम जाइ छी कन्या के बजा के हाँ, लाउ। बजा के लाउ। बजा के ला। यो बजा के सारू ला। भाई, हम तो कहते लाइटिंग उठा के चलू, लाइव में जांच करवाबू कि केकर कथी? पैखाना। हां, कोनो मरल जरा कि लाइफ में ओकरा जांच अच्छा, करबै? जे है पुतौह से पूछे दियौ लैट्रिन के केलकै, तकर बाद कोनो बात होतै। अच्छा। हाँ। ठीक, ठीक। हमर रे नाम बौआ। फसाबै छला। कन्या के बजा बजा। बुढ़िया बुढ़ौरी हमर नाम फसाबै हे, छला। अहाँ हमर नाम फसाबै छली। चुप चुप। अहाँ हे, हट। सीधा से रहू। हट बाबू, एक हट, साइड नंबर हो। के गुंडी छथिन। साइड हो। कहली कि अहाँ झाड़ा फिरलियै हन चूल्ही पर? केहन बात कहै छै अहाँ? अरे, हम तऽ अभी तक सुतले छलियै, हम तऽ उठबे नहि केली। देखलियै, देखला, देखला, ई सीन और के मटकी मौगी इहे हक नहीं होता हमरा बो के ना फसाबे। हाँ, तऽ नहि। देखला, कहि देलकै ना। अच्छा ठीक है, सबके क्रिया खियैयो। हाँ। क्रिया नहि, जे हक नहीं होते तोरा भकंदर भऽ जेतै, टप्पा काटि धोए लेतै, के कल भकंदर भऽ जेतै, धोए के बाबा पेट सीन में मुछल होइ जेतै। जा। अरे, गारि किया दै छियै? कह कोई है गे दिन होतै तऽ की भऽ गेलै? बुझियौ, किया हकते हमरा अंगना में? किया हकते हमरा अंगना में? नया लव कनिया मानिया आयल कन हमरा घर में, आ कोई हक देते चूल्ही पर आकऽ? अरे, तऽ की भऽ गेलै? बाबूजी के चाहे भौजी के कथी साफ कऽ देतै, लेकिन गाली किया दै छै? लोक के साफ करतै, हाँ? दोसर के पैखाना हम के साफ करबै? दोसर के किया पैखाना दोसर साफ पैखाना हम करैला? साफ आँय? और नस के बीमारी गारि केकरा जे दै छै धऽ तऽ अहाँके किया लगे है? कहीं अहें तऽ नहि हकि देलियै? नहीं, ऐसन बात नहीं, लेकिन हमरा गाड़ी से बड़ा एलर्जी होइए गाड़ी। एलर्जी के बात नहीं है, अहाँ हगलियै हन तऽ कहि दियौ चुपचाप, हम बात के झाँपि देबै, बुझलियै? हाँ। हाँ। ये की सब कोई चलि गेल छलै बाहरा आ हमरा बड़ा जोर से झाड़ा लागि गेल छलै आ बड़ा पेट कुरकुराइ छलै नहि बर्दाश्त होला कि कतऽ छै बाथरूम छै नहि छै हमरा सेहो नहि पता कऽ कोई गेल तऽ हमरा नहि बर्दाश्त भेला नहि बर्दाश्त भेला तऽ हम नहि जाकऽ हगि देलियै बाप रे बाप केकरा अनारस वाला बीमारी धरे बढ़िया। है तऽ चूल्हा पैसुआ पर के के लेके हगि निकलिए। देलकै नहि कहलियै बाबूके गमछा छलै तऽ हम जाकऽ पोछि देलियै अरे तोरी के हर गंदे गारे बिछौना पर जाकर सुत रहलिए नहि नहि पोछने छियै बाबूके पता चल गेल पता चल गेल पता चल गेल ए, अहाँ गेलियै अहाँ गेलियै अहाँ गेलियै अहाँ गेलियै अहाँ गेलियै धिया पुता हगलै पकड़ के धऽ लेतै बीमारी धऽ लेतै की भेलै की भेलै पता चलि गेलै की लड़की कनिया हेक देलकै कनिया हेक देलकै हाँ गेला ई बात केकरो ने कहले तऽ गांव घर के लोग सब सुनते तऽ की कहते कि मंगला के बहु घर हगनी है हाँ बौआ झाड़ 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 ओकरा पिछवाड़ा में बाबा सिर भ जेतै रकबा भगंदर फूट जेतै कोइ डॉक्टर नहीं इलाज कऽ पेतै भगंदर यहाँ के फूट जायत अहाँ के बाबा सिर भ जायत बुझलियै कि नहि बुझलियै घर में अहाँ के सलाक भ जायत है, हमरा क्या कहै छियै साहब भाई हमरा क्या कहै छियै जे आगे के तकरा कहै छियै हगल के चुप रहू मुंह में ताला लगाओ एक शब्द नहि बाजि सकै छियै बुझियौ अरे तऽ के हगल के ओकरा करिए बने मौसा हमर लड़की बहु हेक देलक एते केना उधिया छै गांव घर के लोग आ बाबू के गमछा में घेर पोछि लेलकै नाम नाम पता चल गेलै भंडा फूट गेलै घघरी में भंडा फुटि गेल जा, जा, जा। कहलियै माय कल साफ कऽ दियौ भौजी कनि अहाँ पानि आनि दियौ बाल्टी में आ माय साफ कऽ दियौ। हम सब कहला साफ करला साफ करला घर में लकवा धर के पानी फुटिया ओकर हगल हम साफ करब हां भुटिया कहीं के भुटिया कहीं के तोरे पुतोह हेक देलको लबकी कनिया हैं हमर पुतौह हेक देलक हाँ बात के झापने रह झापने रह बहुत बहुत तोहर तऽ तू साफ करबी हम कैला साफ करी हम नहीं साफ करे तोर पुतोह हो ना तू साफ कर दही हम आबै छौ पानि छुआ करे ने हगल गंडे गा रहे चल चल मुँह, चल आय माय हाँ कनिया कथी बाजि के चलि गेलन बौआ कथी बताओ हमरा तऽ बोलो हमें शरम आबैया कथी भेलन की बताओ कनिया कनि साफ कऽ दौ तू हे हम कला साफ करिया हे तोरे दियादनी झाड़ा फिर देला चूल्ही पर गेदाय गेदाय छिया छिया कहे नहीं है मुंह सुन रही आ करनी छुछ चुप ना, गाँव घर के लोग साफ कर, चुप रह। नहीं साफ करबै तऽ की होतै हमर नवकी पुतहु छै हमही साफ कऽ दै छियै